अखन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अखन पाँचम दिनके कथामे सन्ध्याके जन्मके कथा अछि। आब एकटा आरो बात कहऽ चाहब अहाँ सबके, जेनाकि जे आदमी से मतलब मलमासोमे कथा सब सुनै छै, हमर हमसब हमरा सबके अगल बगल सब तऽ सब सुनै छै, लेकिन बहुत आदमीके मुँहे सुनलियै ने कि जे जाहि दिन मलमास पड़ि जेतै ने तऽ नहि करबै, लास्टमे फेर 2 दिन कहि लेबै। तऽ हुनको सबके लेल ई कथा ठीक रहतनि। पाँचम दिनमे 3टा कथा होइए तऽ अहाँ सब अपलोड हम कऽ दै छी सुन। आ जे आदमी नियमपूर्वक सब दिन कथा सुनब, सुनबाक चाही, लेकिन आब अपन इच्छा अनुसार आइ काल्हि लोक करै छै, तऽ अगर सुनब तऽ एक एकटाके कथा सुनब तऽ अहाँ सबके सबटा भऽ जायत। तऽ सन्ध्याके जन्म, आब अबै छी सन्ध्याके जन्मके। तऽ किछु दिनके बाद फेर मैनाके गर्भ रहनि, गर्भ रहनि तऽ गर्भ पूरा भेलनि तऽ हुनका घरमे एकटा बेटी जन्म लेलखिन, सन्ध्या नामपर रखलखिन। सन्ध्या किया नाम रखलखिन? ओ बहुत रङ्गसँ कनि मध रहथिन, तऽ देखऽमे बहुत सुन्दर रहथिन, लेकिन रङ्ग कनि कम रहनि हुनका। तऽ तैयो छोट बेटी जानिकऽ मनाइन बड्ड लाड़ प्यारसँ हुनका पोसलखिन पाललखिन आओर जाकऽ हुनका लेल मने हर चीज करथिन। तऽ एहि तरहे सन्ध्या जखन जवान भऽ गेलखिन, विवाहक योग भऽ गेलखिन, तऽ एक दिन फेर नारदके बजेलखिन, कहलखिन जे सन्ध्या ला बर कतहुसँ नीक नीक बर खोजि दिअ, से हम एहिबेर अपना बर सुन्दर सनके मने सुन्दर बर करब, ओ जोगी तोगी नहि लऽ आयब, बाबाके कोनो नहि लऽ आयब। नारद कहलखिन ठीक छै, अहाँके वएह मनोरथ होइत एहिबेर, लेकिन अहाँके हम वएह मनोरथ पूरा करब। नारद जाइ छथिन घुमैत घुमैत घुमैत, रास्तामे भोला बाबा भेटा जाइ छथिन। भोला बाबा की करै छथिन, रास्तामे खूब सुन्दर रूप लऽ कऽ एकटा बगीचामे बैस जाइ छथिन। नारदके देख कऽ टोकि दै छथिन, की यौ नारद कतऽ जा रहल छी नारद जी? तऽ कहलखिन जे एना एना मनाइनके बेटीके विवाहक योग भऽ छै, हुनके लए बर खोजऽ जाइ छथिन। भोला बाबा मुस्का कऽ कहै छथिन हमरोसँ सुन्दर बर कतहु भेटत? नारद देखै छथिन तऽ सचमे बहुत नारदो कनि अथी भऽ जाइ छथिन, बाप बहुत सुन्दर छै, तऽ किएक नहि हिनकेसँ बियाह कऽ देल जाउ। तऽ एहि रूपे से नारदके मतलब कहै छथिन। तऽ अगिलामे फेर सन्ध्याके विवाह हैत। तऽ ई छोट सनके कथा छलए अखन, तऽ अहाँ सब सबगोटा सुनब, जँ नीक लागत लाइक शेयर कमेंट करब। धन्यवाद, सबगोटाके गोर लागै छी।